अगो भैया गो की भेलो गे? की भेलो दिया गे? अगो भैया की भेलो गे? बोल ना गे, की भेलो तोरा गे? की भेलो दिया गे? हाँ? अगो की भेलो गे? उठ ना गे, उठ ना गे। घर से निकाल दिया अरे उठ ना, उठ ना गे, उठ ना गे, उठ ना गे। घर से निकाल दे कथी खातिर घर से निकाल दे अगो की भेलो? भैया रह ना पहिले। मार लगै छौ अगो के मार लगै गे? गो के मार लगो से कह तो तू के मार लगो अरे तेरी खून बाहर क्या कर लेके के मार लगो ले चुप ले ले चुप ले ले चुप ले चुप ले चुप चुप ना चुप ना चुप ना भैया मार टका नहीं दली वह सब कराए लाग केहन घर में कुटमैती भए गेलै हमरा कोन सड़ल पचल घर में कुटमैती भए गेलै बिया मार टका नहीं दली वह खातिर आइ 2 साल बियाह के भए गेलै तबो जे छै घटिया आदमी 10 दिन से खाइलो से भेंट नहीं हुआ देलक गो गे दाइ चुप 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 अगम केना चुप न तू, चुप न। बुढ़वा बुढ़िया हमरा घिसियाइते तोरे दिन में तो बाप रे बाप तोरे से सोर्स पर सोर्स पैरवी पर पैरवी पढ़ल लिखल लड़की चाहिए एहन लड़की चाहिए आ तब जाके से एते दासा केनाइ ला शरम नाम के चीज नहि छै सबसँ बढ़ि कऽ टके भए गेलै हम नहीं रह सकबो ओकरा घर में गो लेकिन तू चुप चुप न तू जतऽ से 2.5 लाख टका हमरा ओकरा पुगबऽ पड़ै टेंशन तू कथी लै छी तू एहिठाम रह जते दिन रहैके मन छौ जब तक टका नहि लेबै टका लेबै तब तोरा संग करबो आ मुँह पर चांदी के जूता जे लगतै ने तब बुझतै जे की भऽ पड़ै छै घटिया किसिम के आदमी ने रुपैआ पैसा खातिर साला भोसड़ा छोटका के पठेने रहियो ने गे अरे बौआ के हम की कह दियो हम कह ओकरा दिए के ने तू हमरा समाज देलही गे अगर नहीं कह देलकै घर करके कहबी तऽ घर से निकाल देबो मारि देबो हे भगवान। अगर कहलकै बियाह के तू अपना बियाह के किछो कहबी तऽ पाँची लटका देबो कहलकै अगर नहीं कह देलकै गो हटा दे, हटा दे, अखनी हम चलि लै छी अखनी हम चलि लै छी अगर नहीं जाए कथी लए जेबै से अगर वह सबके टका जाने देबी तऽ उ सब कुछ की भेल रे ये? हौ की कहब अहाँके की भेल ये अरे बाबूजी के मरे ना करे पड़े छियै ये, की भेल अरे नहि कानू, नहि हम कानू। तऽ जरिए ना उठू जाउ, उठू। जय मारैत मारैत दिए तोड़ि दी अरे बाबूजी चुप चुप चलो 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 चुप ले ले चुप ले चुपो नहि कानू, भेलै कथी कहू तऽ बाबूजी बियाह में पैसा 2.5 लाख रहि गेल रहो नहीं देली ना सुनू ने कहै छी ओहि हम खातिर जाइ छियै टाका के व्यवस्था बुझलियै टाका के व्यवस्था जे जतऽ से टाका लाबऽ पड़े ततऽ से एकरा घरो बन के राखऽ पड़तै राखि के लेकिन 2.5 लाख टाका आ तकर बाद जाके से ओकरा मुंह पर जाके जेना चांदी के जूता मारै छै ताना नहि मारै छै तऽ फेंक देलक चुप कए के आ खाय पियै लए दियौ दैया के जए दिन रहतै तै दिन हम पैसा के व्यवस्था करबै ताबे ई नहि जेतै एहिठाम से एहिठाम रहतै कते काने छी तू चुप दिया तू चुप 2.5 लाख टका तोहर भए लाभ तो जतऽ से लाबऽ पड़े जाइ छै ने व्यवस्था मे कथी कहै छी, कथी? 2.5 लाख टका लाबऽ जाइ छियै लाबऽ पड़तै ने। कतक से छोड़ी के तो 2.5 लाख टका खातिर एहन मारि मार के देखी तऽ चमड़ा ये काटि काटि देने छै जगह जगह पर कथी छियै आ देलियै नहि बर्दाश्त करे वाला भए छै ई बर्दाश्त करे वाला आ बर्दाश्त नहि ओकरा अहाँ कहै छियै हम बर्दाश्त करे ला से कहू तऽ बढ़ जाइ छै बाप रे कहै छै कि बड़ कर्जा लाबेला कतक से जतऽ से लाबऽ पड़े इहो घर तर सब लिखऽ पड़तै लिख देबै हमरो लिख दे ना अहाँ कथी लिखब आ की तब भेल अहाँ तऽ कहै कथी छै घरो लेल लिख देबै अहाँ कथी लते गाला फाड़ै छी अहाँके की भेल हमर जते गाना नहीं होते लड़ाई कर अहाँ चुप अहाँ बड़ बोलै छियै जते हमर छलै हमर नैरास देने छलै सब अहाँ तऽ गिरबिए राखि देलियै आब कथी राखबै ई घर तऽ की करियै बहिन छै अहाँ बला अपन छै बाजार नहि राखबै फेंक सब दियौ दए उठा देबै। कऽ। हम नहि कहै छी फेंके ला नहि बला कुछो हम नहि कहै छी आखिर में सच कुछो कहते मारबे पीटबे करल के आखिर में रहे पड़े छै ने ओकरो कि दो के चल तऽ नैहरा में के कहै छै पैसा 2.5 लाख टका तखन भेल कर्जा छेबे करे सुनू ने कथी दया आयल छै बुझलियै हाँ ओकरा कनि खाय पी लियौ बड मारने छै छौड़ी के देखै छियै दवाइ तवाइ के लगा दियौ आ जब 2.5 लाख टका के व्यवस्था कए कऽ तक जब तक पैसा नहि हेतै तब तक एकरा लए कऽ नहि जेबै ओहिठाम आ लए के दे चांदी के जूता मुंह पर जे हनबे ने तब बुझते की भाव पड़ै छै। तऽ हमरे मारै छियै ना, ने? उदाहरण के लेल कहलू। तऽ अहाँ कतऽ जाइ छियै फेर? पैसा के व्यवस्था में नहीं जा पड़ता है। सामान बहिन से कपाल पर रखने सब दिन हमरे घर पर रहता है। से तो हमने नहीं कहती कि सब दिन अपने घर पर रहता है। तो ये दुआ रखे जी खाए ले दियो थोड़ी क्या दिन से निकलो छे भूखा प्यासे उ छोड़ा जनरेटर कर ले नहीं लाभ ना। ओकरा निके न बोए करा दिया यदि समाज हमरा कह देने रहती तो बुझ जाए अखनी गर्दन उल्टा देने रहती अखनी तली जो ओकरा खाना दे खाए दे लिए जा लेकिन कर्जा लेके नहीं आब करे छी पहले। हां नहीं जेबे कर्जा लेके। अगे भौजी हमरा कथी कथी ले तोरा आर के लड़ाई करे छियै? हम अपना मन से नहीं एलियो, अपना घर से निकालि देलकौ। तऽ निकाल के घर से आखिर में वो घर में फेर रहे पड़े छै ना कि टिक टिका चले में नहीं रहा। नहीं रह देलकै तऽ हम केना के रहितियै? नहीं रहे तबो रहतियै, हम केना रहै छियै? अहाँके भैया हमरा नहि मारै अहाँके छै? तऽ न सासु यऽ न ससुर यऽ। तऽ अहाँके भैया यऽ न? कोइ नहि यऽ। हमर भैया तऽ कते सुधा छै। तोड़ के चलि आबै छै नहिरा में। हमर भैया तऽ कते सुधा छै, अहाँ जे जे कहै छी सएह सएह करै। सएह सएह करै तऽ छै लेकिन हमरो मारै पीटै छलै की आब ने सुधरि गेलै तऽ अहूँके सुधरि जायत बुझलियै ने। नहीं रह देलकै गे भौजी, हमरा नहीं नहीं रहे देलकै। आगे रहे के अपनो बना जाइ की। आगे ओतऽ नहीं रह देलको तऽ एतऽ नहीं एतियै तऽ हम कतऽ जैतियै कहि दे। कतऽ जेतियै? मोटरी बान्हि लै छै डाँड़ में। आगे केहन मार। हाँ देखलियै बड़ देखलियै बुझली ने। मोटरी ला लै छी एकरा चौचौ खोसि लै छी ला छै बौआ ला। हाँ? नहि खाइ छियौ तोर चौचा पौधा राखि ले बुझली ने। तोर तऽ मुँहे ठोर नहि नीक छौ तऽ रहबी तू केना? हाँ मुँह ठोर नीक छौ तऽ रहबी तू ससुरारि मे? कह ने चलि एलौ तऽ गहुना फसा देलक। ले चुप भए जा, नहि कान चुप बड़ कानै छियै। चुप नहि है, नहि कानू ना। आइ जे तू एहि दुनिया मे रहै छी तऽ हम हाँ तऽ भेल ले, नहि कानू कान की है तू तऽ हैत आब ओतऽ लड़तियै ना। है की ओकरा से भिड़ल छै तू? कथी ले भिड़ल छै तू? हम भिड़ल हम नीके गप कहै छी अहाँके बहिन के। गेल लिए रघुनाथ काका लग? हाँ तऽ देलक ना, उ नहीं देलकै दोसर ले जा पड़तै आब। उ अहाँ तऽ लए के कहलकै एबे करबै लेकिन ना कोइ 2.5 लाख टका नहि लिअ पड़तै। कहलकै जे उ हरो हमरा रहे पैसा कनि खर्चा बर्चा भए गेलै ओकरो एकटा की बहुत भारी समस्या भए गेलै नहि तऽ पैसा तऽ उ हमर तेहन हित आदमी छै तुरन्ते पैसा देतियै से बुझि लै। हम दोसर गोड़ा लग जाइ छी टेंशन नहि लिअ अहाँ। कथी ओकरा तब दबाब छियै छोड़ि कऽ बोलू बोल। हम नहि कुछ बोलू हम नीके गप कहलू की ओकरा नीक ना गप कहलू? कि की मुँह नीक ठोर गप नीक लागत तब रहतै नहि आब ससुरारि मे। मुँह ठोर नहि नीक छै? नहि या नहि छै बुझलियै ने। सौंसे टोल से लड़ाई कर लड़ाई करना करै छी सएह बुझै छी। कथी भेलै भैया? चलि कथी हम लड़ाई नहि करै कथी लड़ाई छी। कथी लड़ाई? रे लड़ाई नीक वहाँ गप जे कहै छै गेल लड़ाई। रही। मर जाएगा मर कथी बोल तोरा के गेल तरी तो बढ़िया छै तऽ फेर एली कथी मर कथी भेलै भैया? तो वहाँ जे गेल रही हां तो उ सारा बात बुझ के नहि आवेला। भैया देखो आना छलै बात की हम देखली भैया के तऽ टेंशन कथी तब टेंशन? ओते टेंशन और हम दिमाग पर टेंशन नहि पर छोड़ी के जे टेंशन। मार मारे देह सुखायल के क्या दिन से नहीं खाना छै। तऽ हम कहलियै भैया के जे बात कहबै एना एना दहेज वाला बात विषय मे छै तऽ ओकरा और कर्जा भए जेतै। देखी बाबू 2.5 लाख टका तऽ अखन तक नहिये फरियाल छौ। बहिन तऽ दुनू भाई के ने छै रे। उएह लए कऽ ने हम कहलियै टका जे छै से हम जाइ छियौ कर्जा उठेबो बुझली ओ घर तर लिख देबो आ तकर बाद जाके से हम कोनो सुनो पहिले बात सुनो भैया। कथी? तू हे जना करबह तऽ ई एना करना घुरबह तऽ 14 14 टा बियाह करना घुरबह तऽ की करियै एना करना घुरबह। ए बियाह करै लए ओकरा पैसा जोगाड़ करै छै। 2.5 लाख टका रहि गेल छै ओकर तही पर नहीं दशा करके छोड़ी का। सुनू बाबा 2.5 लाख ई उठा के लाभ तऽ नहीं घर बनी करके और भंगटी लगतै घर में तो और भंगटी लगतै ना लगतै से एकरा घर कनि में समझा भंगटी। दियौ। आब इएह हमरा बात हम गाड़ी कहै में छियै सोचे एकरा। वाला बात छै तऽ एहिठिन आब फेर दोहरा के ई बात एहिठिन लए जेतै ना। तू ही बुझै छी ए नीक गप करै आब छै तोरे प्यार भैया बुझै तो छी। यार करै छौ देखै छियै भाभी। बेसी बुझै छी। कोनो भी बात रे देखै छियै भाभी। गाल छै ई। ए, गाल ने गाल के यौ, गाल बड़ा- छै रे गाल छै गाल छै छोड़ी गाल छै। नीक बात कहै छै तऽ नीक बात सब करै बात यौ। घोसिया देबी तऽ फेर बात कोई ना करै छै नीक बात गाल कहै छै छै। तब करै छै तब नीक बात ओ छोड़ी बला छै सबके हम बेला नहि कहै छियै, नीक गप बला करियै। छै सबके अपने मोरा डाली करती रहतो कतऽ। बात मिला के ने करबो मारबो तै ना हेरो बेटा बेटी बहिन खातिर जे छै ने लोग फांसी लटक के मरि जाइ छै बुझना छी से। फांसी लटकता न कह बुझ सुझ कर छै कि मारा लगला तुरंत कनपटी त मारा लगला अखनी त मन जरे तोरा अखनी नीक गेलै बात। भेल नीक गप करब अहाँके तऽ। पेड़वा काटि के खियल के ना से चल देलकै। देखियो भौजी दिया लगले चमेटा चमेटा, हम कखनो कोनो बात कहै छी भाईजी तू आइ कुछो कहलक, ई एतबे ने कहलक। की कहै छै जमीन नहि लिखतै एना नहि नहि जाउ करतै। ने, आब चलि जाउ, आब जेबै जमीन- हम मारि आब तो खा। जमीन जथा तऽ रहू ने। तोहर हिस्सा नहि लिखबो जो। ककर हिस्सा नहि लिख? हम अपने टा उ हिस्सा कोनो बात होलक नि अखनी अंश बनता फटिया लेन सा हिस्सा हिसाब से लिखल। जाइ छियौ भौजी, नीक बात कहब तोरा एना लगतै। रह ना के तू बैठ ना के तोरा नहि, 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 जाउ, जाउ, जा ने जाउ, जा ने जाउ, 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 जाउ। कतऽ जेतै? ठीके कहै भैया। ससुरारि जेतै, कतऽ जेतै? ससुरारि जैसे बेसी तोरो घोंसिया के पकड़ के अखनी पूरी पूरी सब के घोंसि गे बैठ तू गे, तू बैठ ना गे, तू बैठ ना। जेतै भैया। तोहर घर नहि छौ ई। नहि, नहि, तोहर घर देखियौ, नहि छौ। हमरा खाली जा, कथी लड़ाई करै नहि, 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 ससुरारि जाउ। जा, सीढ़ी लाइन पकड़। सिटी लाइन पकड़ते रहे, इएह सब काम कर छी रे। भाभी भाभी देखियो हम कोनो बात बेजार नहि कहै छी बीच में अहाँके कानियो नहि भाभी, काने वाला बाते नहि छै। काने वाला नहि काने भाभी। गे गे चल गेली गे एगे राम दुलारी। आब चल गेलै तऽ काने से कथी अहाँ हमरा नहि होइत ओहि बोल। छौड़ी के जे छै से सुन ने सुन ने, तू हम छेबे करी तोरा, हम छेबे करी तोरा कंधा के घेर पकड़ पकड़ के लाबै तोर में खटि के तोरा खियेबो। नहि, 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 जेतै। हाँ। जा, जाइ छलियै ने। बाबू ठीके कहै ई छौ की भैया। कहलकै? हम नहि रहबै, हम जाइ छियै, जाइ आब छियै। ठेकेदारी करबा दी टेंशन झेलतौ। भौजी नीके कहै छौ, जा। जा। नीके कहै छै। देखलियै? जाइ। बाला से हमरा तू जाइ नहि छै, तू आर याते जी कथी ल उ जेतै तब ने तू आर जाइ छै ओ जाय ने दह तऽ ओ अरे देख चल चल बैठ तू के बैठ बैठ रे। हां जो खाना बना के दे थोड़ी खा ले। कथी मोस भात? बीच मोस हमरा भात मारे नहि तऽ माछ भौजी भात। हमरा मारे ले करे, हमरा मारत फैनी एकरा एना कर छै। तू निकल, तोरे बात पर सन के जी हम तू निकल तू निकल तू निकल तू निकल तू निकल। हे देखियो पहिले, देखियो भौजी। हे, हे, ले तू निकल, देखियो पहिले देखियो। तू निकल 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 तू निकल। जखनी करे तखने उठा ने खराब कए देलौ तऽ पैबे आबै छै हम पैसा लए कऽ। देखियो अहाँ देखना जाओ, हम कथी कहब, हम दिन रात मारि हमरा खाइ छी खातिर लियो। नहि लड़ाई करू भाभी, ये नहि लड़ाई। तोरा खातिर तऽ हमहूँ मारि खाइ छी कखनी, हमहूँ अखनी खाइ छी देखै छी तोरा सामने। अरे। की खेबै आब हम, की कहबै आब? अहीं जे ओहि घर में रहते कतऽ नहीं खातिए? आय हम यहाँ घर में रहबो के और ना है तो फला है तो जे है तो कुछो। एक दस दस से बैठ के बैठ जाइ के छियै तऽ आब बैठ रहू ने भैया आयत ने तऽ फेर हमरा तऽ मारते दुनू जना के। बैठू। छोड़ि दे, हम नहि रहब। ले सुन बैठू मतलब जाइयो। हमरा जतऽ मन हेतै अगे ना सुन के सुन जाइयो। अगे हमर बात सुन भी दाय। ए, हमरा जतऽ मन हेतै या हम ततऽ बैठ बुझी ना रे बाबा, तोरा आर के बात हम बुझि गेलियौ। बुझि गेलियै ने तऽ बैठू ने। हमरा जतऽ मन हेतै हम बैठ। ततऽ आब जे जितना मन हेतै तखन छोड़ दे। चूड़िये में जतियै। बैठ ना कतऽ बैठ कतऽ एलियै? हेबे करते घर में। नहि छोड़ दे, हम नहि जायब। बैठ। बैठू ने, खाना उना खाइ ले तब चलि जायब की? अब सब चीज हेतै बात से विचार से हेतै बुझली ना। जा दे हमरा गे, बुझि लोग गेलियै गाँव घर तोरा में आर सुनते के तऽ बुझी कहते कि फलना के बहिनी एलै या फेर भगा देलकै घर से। और बड़का बात बैठू। कही तू शांति नहि से कानू। दिमाग छौ ना और दुनू भाई में देखै अहाँ छै। एक नियन से हम नीके बात न कहलू, आब कोनो खराब गप कहलू? अरे हमरा मारल के हाँ? तोरा नहि मारल बैठू ना, बस फेर जाइ के छी। हमरा दर्द है हम भागना छै तऽ तू हमरा से पहिले भागल छै। तऽ चुप। हमरे का फोन डसा के दिया ऊपर में एहि टाइम में एकदम मार खाते रहै छै। उ गजना रहा केहन छै ठेकेदारी करै छै और अपना उ मगज हतो कला गरमे नहि आबै छै ओही। की करबै? हम ओहिने बजै भए नहि गेल छी की करियै आब? आब की करबै, हम बजै नहि छी, हम की कहब आब मारि हेतै लिअ, ठीक है चलू। चलू।